ससुरारी में फ्री के खाना सुनती हो ना? हाँ। अरे ससुरारी में फ्री के खाना खाएंगे उठा गार के, आज हमारा केट घूमेंगे दोनों सेंट मार के, आज हमारा केट घूमेंगे कोबरा सेंट मार के। कौन कोबरा सेंट यो? मारा बाय, अरे गोबरा सेंट नहीं, कोबरा सेंट कहते हैं। ओ, कोबरा। हाँ। कोबरा सेंट मार के घूमै छी, खाए के तो उपाय नहीं है आ कोबरा सेंट मार के घूमै। अरे कैसी बात बोलती है फुफुआ साहु? हाय हाँ, हाय, फुआ काहे ना- लगाओ कि सरोजनी लगवा अहाँ के गांव टोला के सरोजनी लागल। अरे छोड़िए, मौसिया सास है ना, मौसिया सास। बुझ बुझ, मौसिया सास क्या कहै छै यो? सरोजनी लागल। ओ सरोजनी लगे। हाँ, सरोजनी लागल। मान लीजिए दोनों सरोजनी है। अरे कहाँ हम फ्री के खाना खाते हैं? है अहाँ के लाज शरम नहीं होई है? आँय? बुझिए। केहन कुत्ता पर चट्टा भ गेली? है। अपन घर दुआर छोड़ के आ सासुर में खाय छियै पिए छियै, लाज शरम नहीं हो गया बस? अरे लाज शर्म करने का क्या बात है? ये मेरा ससुर के है घर। ससुर के ससुर अहाँ के अहीं के लेल अरैज के गेल है बेचारा। दुनू प्राणी टिंगा बिदरिया फुलवरिया चल गेलै। अरे अरे ससुर अभियो- के राज अथी राजपाट में अरे सरोजनी जी, अभियो हमरा ससुर के न धूर में बारी है, तो ओहो ओहिमे आपका बैगन खाली गाछ लगा है। ओहो आ या बेच बैगन अहाँके सब खुआ खाता है। देत, ओहो बेच के अहाँके खुआ देत, शरम नहीं होइया? अरे के दैया के दैया। अरे वो सतकठवा जो रोड साइड में है, वो कहिया काम देगा? वो वाला बेच बेच के हमको खियाएगी। केहन भऽ गेल? निर्लज छियो, निर्लज छियो। हम जमाई ककरो नहीं छै। बुझिए, एमे निर्लज का क्या बात है? इज्जत मरे इज्जत ला, पेट मरे पेट ला, त हैन गरान जकरा होके तकरा ना, एकरा त हैन गरान। उ बेचारा असगर हुआ कमाए वाला आय आ दुनू प्राणी 6 महीना से बैठ के खा रहल छियै। आहा। ई कते के नियम छै यौ? हमरा घर में गेलियै खाय लागी, हमरा घर में खाय छियै बड़ी के झाट बाबा, अरे अरे हम- तऽ कम से कम शरम होय के कथी के चाही। शरम? अरे बुझियौ, हमर बुझियौ। सार जब सरोजनी- भाई हमर गरीब छै, बाप माय मरि गेलै तऽ भाई गरीब छै, कोटा पर के चार उठा के लाबै छै, खाय छै, तऽ ओने हम केना जाइए खाय? आहा, जाइ छी, हमर जाइ छी। सार अखन तो 400 रुपया देहाड़ी हाँ। छोड़ा के आता है। हाँ, तऽ 400 रुपया कहाँ है? देहाड़ी छोड़ा के लाबै। तऽ 400 देहाड़ी कमा के लाबै ना एकरा दुनू प्राणी रा केहन छियै? भौजी चलि गेलियै। देखिए। बाबूजी चल जाओ। बात कहू, पाहुन त आन गांव के है आ ई अहाँ के ननद के निर्लज्ज है। दादा के से के केना हाथ पर हाथ धऽ के बैठल है, दिन दिन के भौजाई खा है। ई त कुछो नहीं, ई त कुछो नहीं। हम त देख देख के सने गेल छी, एकर दुनू के छीछा देख देख के सने नहीं गेल प्यार छी। देखे ना भौजी से दुनू गोरा ने प्यार कते बरसी। हाय, हाय। वेह वेह प्यार बरसे। अहाँ के कनि कोनो शरम लागै है? दूर जाओ, जाओ नी। भाई, जाओ, जाओ, हमके जाओ। इतना बात नहीं चाहिए, इतना बात नहीं चाहिए। हम आप कहीं का कहीं चाहेंगे तो हम चले जाएंगे। हमको है नहीं गिराना है, ना शर्म है। लाज शरम रहित ना तऽ अभी बैग उठाओ आ चलि जाओ हमरा सामने। हाय, बैग लाइए। कहाँ गए बैग? लाइए, लाइए बैग, हम जाते हैं, जाती हैं यार, नहीं रहेंगे। भैया, अहाँ तऽ निमर्द छी। कैसा सरोजनी आप हैं? दोसर तेसर के कहते हैं। चलो ना, बैग काहे उठा के ले छह आए? महीना से रहल। बैग उठा के ले आए। बुझियौ बुझियौ, कहै छथिन बैग काहे उठा के लाए। सरोजनी जी। निर्लज। कहलिए कि पूर्णिमा के हम चल जा, पक्का हम पूर्णिमा के चल जा। ना ना, आयो के दिन बड़ नीक छै, अहाँ ए चलि जाउ। आज का दिन ने नीक है कौन? अहाँ ए बड़ नीक छै। कहल कै पंडित जी आए, ओइ मुँहे के नहीं जा सकैया आए। कोइ ला नहीं हो, जा सकैया। सात गो बहाना खेपै छियै। चली केहन पूर्णिमा छियै के हम चल जेबै। माय जी? पूर्णिमा के चल जेबै, चल। अरे पाहुन, या पाहुन, हेलो, चल जाओ ना, चल जा। नहीं भौजी। अरे कहलू ना भौजी, हम पूर्णिमा दिन चल जेब और कुछो। पूर्णिमा के चल जा पक्का। कहीं कने कने निर्लज्जा ये पाहुन माता चोरपति की वाली कने कहली कि एकरा ना एते जे हां, एते जे हम सब बजलिए ना, तकरा हान गरान नहीं होइए। साथे नहीं है, साथे नहीं। की भेल? की भेल? बेलज्ज हाय कऽ। की भेलैया? की कहै छी? की होतै की? हाय, ई दुनू दियादनी के बजा के लऽ लिअ हम कि चलिए पहुन माँ के कहबै, लाज लिहाज लगेबै तऽ घर से निकल के जेतै अपना घर, लेकिन जेतै की? नहि जाइ घर छै। में ढुकि गेलै। आब ओ नहि जाइ छै, अच्छा नाम नहि। ठीक है चोरपति वाली, हम अपना कहै तरीका से कि समझाबै छी। पूर्णिमा के चलि जेबै। पूर्णिमा के। अरे सुनू ना। फेर कहतै कि होली आब होही दियौ, से कहतै। अरे कोई बात नहीं। ओकरा से हम तो- यो अहाँ शांत रहू, हम अपना तरीका से समझाबै छी। एने आओ, एने आओ, एने आओ। समझेबै, ए, की एने आओ, चोरपति समझेबै? वाली, एने आओ, एने आओ। कथी समझेबै ओकरा? यहाँ अहाँके लगा के माने वाला जाओ समझा। पाहुन यौ पाहुन, कहली कि कनी गेट खोलू ना। खोलू यौ पाहुन। कहली एने एने एने। हम कहली बस, अहाँके बस। टोला समाज। आओ ना एम्हरे फैल में आओ ना। अच्छा, फैले में आओ। फैले में आबै छी। कहली बैसू, बैसू, एतऽ बैसू, एतऽ कहू बैसू। ना, कहू ना। कहली टोला पड़ोस के लोग की कहै अहाँके? के? ई पाहुनमा एक नंबर के कुत्ता है। कुत्ता? कमीना है। हमरा कुत्ता कहीं ना कहे। दोसर के टुकड़ा पर पले वाला है पाहुन। हमरा यहाँ बात दोसर के टुकड़ा ओहो पर पले। की कहे कि कमाई के औकात नहीं है, बहू के लेके एतऽ पर रहै है। ये कोई बहू के लेके से बात कहे? हाँ, है कोई ना मर्द है। ना मर्द। हाँ यो। हाय, हम हे जल्दी से चलि जा। भगवान, हे भगवान, अगर चल जेता त हम 1 किलो लड्डू चढ़ेबै, हे दिनकर दीनानाथ, 1 किलो लड्डू चढ़ेबै। सरोजनी जी। हाँ हम चलि जेबै तऽ तोहर बहुते याद बड़ नीक पाहुन के दिया के दैया। ये जो ना तू याद एतो तऽ हम आबि जेबो तोरा एहिठिना। भैया नहीं निक लगते भैया। केहन बात करै छै? तू जो, तू जो, हम तोरा एहिठिना आबि जेबो। पाहुन भौजी कहली आइ के मुँह नहीं देखबै तऽ जतरे नहीं बनतै। भरि मुँह निहार लिअ ना। हाँ, निहार लिअ, निहार लिअ। हमर निहार लिअ। हाँ, सहोदरी भौजी है, निहार चलै लिअ। छी। एके बेर निहार लिअ। गला मिलल आ खुश रहू हमर पाहुन, जुग जुग जिए, जुग जुग जिए। चलै छी भैया। जाओ। हाँ, जाओ, जाओ। चलै छी, सब गोटा के इकट्ठे प्रणाम करै छी। चलै छी। अरे जाइ के छी। भौजी केना भगबै छी? नहीं भगबै है, विदा करै है। चलै छी, बाय बाय। Bye bye. यही चारा पट्टी वाली कहली। के दैया, अब तो बड़ खुशी, अब तो बड़ खुशी है बहिन के बहिन। नाम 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 पाहुन के बात चलि गेलै, नाम नाम कहली। ये खुश रहो। आब चलू सिमरिया, नहा लै छी दुनू गोटे। सही बात है। कहली कि हमहूँ सब जाइ छियै। पहुनमा गेलै, कपार पर से बोझ उतरल। चल सुनू ने, ये चौरा पट्टी वाली, अब तऽ शाम भऽ गेलै, तऽ पेठिया कखनो करबै? सही बात। हाँ, हमरा घर अहाँ सब जाउ, अहाँ सब जाउ, पेठिया करू। आब अहाँके घर बसा देली ने। एकदम एकदम। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत। जाइ। अब हम दुनू प्राणी जाइ छी सिमरिया नहा लै नहीं। सही बात बाप कहै रे, छी। 6 महीना से जे है से कर्जा से तर भऽ गेल छली। गई मेरे गए। अयो, हम तो करते करते मरे छली, घरे दुआर में करते करते अहाँ मरे तऽ छली। करते करते मरै छली। हाँ। आ हम जे है से कते आदमी के उधार लऽ कऽ बैठल छियै। बाबा। की करू? दैया गे दैया, बढ़िया भेलै कि गेलै। आब कनि कले जाके ठंडक हमर पहुँचते। हे दिनकर दीनानाथ, गोर लगै छी। ओ पहुनमा कहियो नहि घुरि के आबै एतऽ, कहियो नहि। आओ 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 आओ। सरोजनी जी। भैया, भौजी। घुमि के आबि गेलै। हाँ, चाय ले लिए, चाय ले लिए। कैला चले गए? बात ई भेलै कि जाइ छलियै बड़ सुंदर, बड़ बढ़िया, लेकिन साला के आगे में जाके बिलाइ रास्ते काटि देलकै। बुझियौ जतरा भंग भऽ गेलै। बिलाइ रास्ता काटि देलकै? जतरा पहाड़ बिलाइ रास्ता काटि देतै, कहै अशुभ मानल अरे जाइ। एक बेर छुप के दितिया, निकल जाती। आ नहि है तखन थूके नहि निकललै हमरा आरके। कहलियै कि काल्हि हेतै तऽ काल्हि चलि जेबै, नहि तऽ पूर्णिमा के बाद चलि जेबै। ये चल। कौन बड़ निकायो के दिन छै हे, आयो दिन बार बार नीचे जाओ ना, थूक फेंक चल जा। नहीं भौजी, चलो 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 चलो, जाओ। कहै छी, उ मानै वाला छै। ये जाइए। नहीं भौजी, नहीं जा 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 जाओ ना, जाओ जाओ जाओ। जाओ ना, जाओ ना भौजी, जाओ ना यहाँ। हमरे घर से हमरे निकल गए। ये उ जाय वाला है जे ओकरा जे हिसाब भगबै के पीछे लागल छै, जाय वाला है उ। कते खुश छले, कते नचले गेलो दिन दिन कर दिन अनाथ के हम कबलो कर देलिए कि पहन मार चले तो हम 1 किलो लड्डू चढ़ेबे। निर्लज है, निर्लज है। मेहमान तऽ निर्लज छेबे छै। आ ई हमर बहिन आई, ओकरा एको रति लाज शरम होइ छै जे रास्ता से घुमि घुमि के आबि जाइ छै? हे मोन तऽ भगवान। मारि दू, लेकिन करू तऽ अगर आई बेर जे चल जेतै तऽ जिंदगी में दोबारा एहन ननद नंदोसी के नाम नहीं लेबै, नहीं नाम लेबै। केना लेबै, केना लेबै नाम? कोन गुण पर नाम लेबै? सोच करे बर्बाद। कही कही तो अपने सब कहियो तऽ ये ने एहनो बहन देखने होबे कतौ, एहनो एहनो देखे तऽ कते घटर है। 6-6 महीना से तऽ आबि के बैठल है सासुर में आ खाय पिए जाय के नामे ने ले, कमाई कटाई के नामे ने ले। एक बेर अते निर्लज या अते निर्लज, कतबो बात कहे कोनो हानि कराइन नहि, कोनो हानि कराइन नहि। ताहि दुआरे कहै है ना आय, अरे कतौ भी कर कुटुमैता जाइ छी तऽ एक दिन दू दिन ला जाइ है तब पर पाहुन खाए। आ 10-10 दिन, महीना महीना दिन, 6-6 महीना जे रहि जेबै तऽ ओहिला कोन इज्जत बचत? कोन इज्जत रहत? कोनो इज्जत? एहन गलती नहि करब जेहन ई करै चल। कतौ भी कर कटमुता जाइ छी तऽ अपन एक दिन दू दिन रहू आ तेसर दिन चलि आउ, तब जाके इज्जत सम्मान सब दिन के बनल रहत। अगर नहि एना जे रहबै तऽ वएह छिछा होत, एक दिन पाहुना, दोसर दिन जाउ ना।